देखियौ ओकर माय सब छियै। कुत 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 कुत। तऽ चलू गाइस, बहुत कुत्ता अछि, 7 गो छै ने आदित्य। फेर देखियौ ई शेर के शेर छियै, देखै छियै कते है, ये देखियौ। चलू तऽ हम गेल छलहुँ कनि अंदरो सब घूमे फिरे ला, ब्लॉग नहीं बना सकलहुँ। और जा रहल छी अखन ननौर, गाड़ी ओने के अछि। ये देखियौ। यो के ये देखी, ये देखियो क्या वो है। ये देखियो दूध पीनवे है, दूध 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 पीवे अछि। ई सब देखियो खेलाइया अखन। चलू मम्मी नंग, मम्मी नंग नहीं जेतै अखन, ओ खेलाइ है। तऽ गाइस हम आबि गेलहुँ, देख सकै पूजा हो रहल अछि और सब अछि, देख सकै छी पूजा पाठ भऽ रहल अछि। ननौर हम आबि गेलहुँ और सारे गामा जी के यहाँ। चलू तऽ गाइस हम आबि गेलहुँ गधराइन हटिया, देख सकै छी अखन बहुत भीड़ अछि और नजारा अहाँके देखबै छी दुर्गा मंदिर के, देख सकै छी हुनका नजारा। देखियौ अखन हटिया नहि लागल अछि अखन, और एहि दुआरे अखन ग्राहक सब नहि आयल, बेचे वाला सब यऽ। और हम दादी के तकै छी, अखन तक नहि मिलल, लगैया चलि गेल हेतै। और ओना देखै छी बेचैयो नहि यऽ, एहि दुआरे चलू चलै छी हम हटिया से। तऽ गाइस हम लऽ लेलहुँ बिया और दादी सब हटिया पर गेल, ओतऽ मिल गेल और एहि दुआरे देख सकै छियै बिया और आबि गेल छै एना। ओतै दोकान अछि और रोड के नजारा देख सकै छी। गधराइन चौक पर हम गेल, चौक से हटि के छी और हेलमेट पहन लेने छी एहि दुआरे देख सकै छियै। और कनी देर इंतजार करै दादी औतै, ताहिके बाद चलै छी। तऽ एहि ब्लॉग में अहाँ सब बनल रहबै। आबि गेलहुँ सौंसे घुमि फिर के, कतऽ कतऽ गेल छलहुँ आइ, बहुत घुमलहुँ। अंधरठारी सबसे पहिले ओ तऽ नहि देख गेलहुँ अहाँके, अंधरठारी गेल छलहुँ। ताहिके बाद ननौर गेलहुँ, ननौर से ओन्ने से ओन्ने फेर गधना हटिया छलै, फेर ओतौ गेलहुँ, दादीके लेलहुँ। और गधना हटिया पर देखबे करलियै भीड़ एते नहि छलै, ओ तऽ शाममे देखेवला रहै छै, मेला जैत लागल रहै अछि। और खाद सब और गहूँम बिया सब लैके छलै और एहि दुआरे और सारा कुछ लऽ के और आबि गेलहुँ। शाम भऽ गेल छलै तऽ हम खनौरी खा लेलहुँ अखन और लगभग 8 बाजि गेल। तऽ हमहूँ आब थोड़ा आराम करै लए, विश्राम करै लए जा रहल छी। तऽ अहाँ सबके कनियो नीक लागल ई ब्लॉग तऽ चैनल को सब्सक्राइब कऽ लिअ और लाइक कऽ दियौ और प्यारा सा एगो कमेंट कऽ दियौ। मिलै छी एगो नया टॉपिक के साथ। तऽ जय मिथिला, जय मैथिली, बाय बाय, शुभरात्रि।